छै, एहन गाली बनेबै, एहन गाली बनेबै, एतऽ एना के ई फत्ती दऽ देबै, दूगो काँची पर मारि देबै आ ये अथी लेतै, बेलिंग लेतै, एतऽ बेलिंग आ इहो कात मारि देबै दूगो फत्ती काँची आ तकर बाद देखिए कि एहन गाली बना लेबै, एहन गाली, इएह गाली छै एकदम। हम हमर माय सब बैठ के आ जेबै नानी गाँव दुर्गा पूजा मेला देखै लए। ओए ओए, आब तऽ दूगो तख्ता बढ़िया जकाँ ठोकि देबै, नीक लगतै, एकदम नीक लगतै। तख्ता ठोकि देबै। चुनालाल रे बौआ, देखो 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 रे रे। ए पी पी पी। रे, तोरा अंगना में निकल रहल, तू बाहर किया निकलही रे? किया बाहर निकलही? तऽ तू कहली अंगना में लायला, तऽ हम कहली अंगने में लबाय अपना गोले के आगे तऽ जिए अलका कथी। केहन नलायक हमर बेटा तू भऽ गेल रे, केहन भऽ गेल तू? आय, तोरा पता नहीं कखन दशहरा चल रहल है? आय। दे चला चल रहा है तो जब ना मैं मेला देखे ला हमला ला देबी उ ना। त बाद के बात है। तोरा जे हम लहसुन मिर्ची बांध देलु से की केलही तू? की केलही? उ त तू पहले अंगना उ में त टूट गेले। अंगना में जा तू कनी। गे में आगे गाली बनेलिए, देखी ना। कोन गाली? गाली हो गया, ओते टूट गेले। तोहर बाप त आइ तक एगो चूल्हा बनेलका ने, तू गाड़ी बनबे गेले। हां हां। बुझी, हम अपना स्किन से बनेलिए एक नंबर गाली, ओहि पर टोला बैठा के आ आ दादा सबके बैठा के, सबके बैल गाँव के लोग सबके बैठा के अपना नानी गाँव लऽ जेबै मेला देखे लए की दुर्गा भरि पूजा। गांव के लोग के बैठा के हाँ। मेला देखा तू बाद में जइहे, लेकिन हमरा त अखनी एहि बात के टेंशन। हां। कथी? रे, दशहरा, दशहरा के दिन रहे शुरू ना, तो रंग बिरंग के हवा बिहार चलत रहे के नजर रंग गुजर हनुमान के सबके लगत रहे आ बाल बच्चा के बेसी। आ तोरा जे हम लहसुन बांध लो से किया तू काट के फेंक देली? तोर का मन तो करे एकरो तो हम दू दू चार थपी, दू जा चार। जा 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 जा। कथी जो? हाँ। कथी जो आय? जीत गेलै तऽ आब हमर कोन दोष? हमर कोन दोष? तोहर कोनो दोष नहीं हो, दोष तो हमर है ना। तोरा हम खुला छोड़ दे छियो। बुझी। दोष तो हमर है। हाँ, कथी कोला ना जोड़ दे? तू नहीं बुझबी ना, नहीं बुझबी, रुक तो कनी। की भेलै? जा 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 जा। कहाँ? बो बो बो। एमे तो करखा बुझेबो नहीं। ये बुझेबो मत नहीं गे करे रे। ये ये की हमरा बैठ देख मुंह में किया ले ओंच दरी बला गंज के नाम चाबुन से मुंह धोने चलिए। तोहर भरि मुंह जब कारी रहतो ना हाँ। तो कोनो डनिया जोगिनिया के नजर नहीं लगते। बुझ गई। बुझली ना? किया एहन मुंह बनबे छी गे? तू चुप रह। किया तोहर मुंह एहि दुआरे बना ले एहन? किया कि हमर बेटा के कोनो डनिया जोगिनिया के नजर नहीं लगते ताहि दुआरे। अगर कोई डनिया जोगिनिया तोरा नजर से लगा देतो तो हम केकरा लगे रहब? तो बैल मुन लगे नहीं जरूरी है, एगो टिक्का को देती है तो चंदा मामा पाल के। ओते छोटका टिक्का से की होते? की होते ओते छोटका टिक्का से? आय, ओते टाका भोकना बिलार सन के मुंह हो गया टिक्का दे छोटका टाके। हम अपन बेटा के जिंदगी से खिलवाड़ नहीं करबे। हम दिन दुनिया नहीं नीक है। अरे दोसर के हंसल खेलल लोग के देखल नहीं पार लगे है, बुझलिए ना? दोसर खाइलक पीलक पहलक ओढ़लक तऽ दोसर के देखल पार नहीं लागल। ताहि दुआरे हम चाहे छियै आ भरि दशहरा तू एनाहिते रह। अगे मैं ई जे लगा देली हमरा मुंह में त देनिया जब ने आब देन करते। नहीं, आब तोरा कोई ने कुछ कर सके हो। नहीं। कोई नहीं, कियाकि तोहर मुँहे कारी हो, तू भगल बस सूरत सुंदर लोग के करे है। ओ। हाँ। हमू त चुंदर चलिए। ताहि दुआरे तो सुंदर बना देले ना, बस सूरत बना देले हम ताहि दुआरे। अरे नहीं हो, मोछ लोल उगाबै छै। तेने के मोच पर लगेली तें दे करियो। सब तर लगा दिले। बाप रे बाप, आब कनी हम बेफिक्र रहब कतौ जायब तऽ, कियाकि आब तोरा कोई डनिया जोगिनिया सब कोई कतौ से नजर नहीं लगे। तो नहीं तऽ हमरा कतौ जाइ छलै तऽ हमेशा टेंशन लगल रहल छै कि हमरा बेटा के कोई नजर नहीं लगा दिया, हमर बेटा कहीं घर से बाहर नहीं निकल गेल रहे। आ तू तऽ छेबे छौ पाती। कथी के बाती? एक पूरा तो मुंह पैर काली तोहर को टिकै देली। नहीं हो। आय। तू लगा ले ने मैं के, तू तो बहुते चुंदर जी। मारबो थोपी ते ना रे, हम बड़ छी, हमरा नहीं लगतै। तोरा तोहर नहीं- माय भेलियो हम, हमरा नहीं जल्दी लगतै। तो बच्चे सबके नजर लगबे आय। बच्चा सबके जल्दी चपेट में लै है। ओ तेनिया छो। आतबे नहि, बच्चा सबके चपेट में लऽ लऽ कऽ ओकरा बेहोश कऽ कऽ मारि के कथी कथी कऽ कऽ डाइन जोगिन सीख है, अपन मंत्र सिद्ध करे है। जोग टोन। जोग टोन। जोग हाँ। हमरा तऽ छे बात पता है ने चले मैगी। कहै छै तऽ दिमाग में तऽ घुसे नहि हो, दिमाग में भूसा भरल हो, भूसा भरल हो। हे, तऽ कथी? ओकलो के देखलिए गलखोदा के, के ने हो गलखोदा बुलबा। ओकलो पोता के देखलिए केना दुन को देने है मुंह कान। हाँ, तो वह डंगे जोगिना करे है। हाँ। आब ला, आब हमर बेटा घरे में रहते। ना, हम घर में नहीं लाबो। हम बर्तन बासन माज मैगी। जा जा, कथी? कहलिए कि आब टाइम भऽ गेलै, हम ट्यूशन जाइ छियौ। ट्यूशन जेबही? हाँ। बुझा, ट्यूशन नहीं जाए पड़ते कतौ बेटा, नहीं जाना कतौ। ए, हमरा मैडम एगो अथी बतेते। कथी? लोमली वाला कहानी। लोमली वाला कहानी भरि दशहरा नहि जो ना बेटा रे, नहि जो ना। एक दिन नहि जेबै तऽ हमर बिचार छूटि जायत, ताहि दुआरे हमरा जब बिचार पढ़ के आ परीक्षा में फेल नहि ने हेबै तब, ताहि दुआरे हम जा रहल छियौ। बाप रे, हे नहि जो, नहि जो, बाबू नहि जो, नहि जो रे बेटा, जो, जो। हे नहि जो, हमर बेटा बुधियार बेटा है। आब तू तऽ पूरा मुँह, आब पूरा मुँह हमरा केलका लगा देली ना, आब नहि कोनो देनिया जोगनिया नहि नजर लगेतै हमरा। की हम तोरा कही, तू हमर बात तऽ बुझै नहि छै, की हम कहियो? जाइ छौ। लेकिन यहाँ निके निके जे, सबेर से काल चल एबै बेटा। ओ ओ हम सबेर से काल चलेबौ। ओ ठीक हौ, ठीक हौ। नहीं रही है। कते जिद्द है हमर बेटा है के, जे जिद पकड़ लेब कहिए के छोड़े है। आय ओते समझलिए बुझलिए कि बेटा रे दशहरा चल रहल है, अभी नहीं कतो घर से बाहर जो नजर गुजर कोई लगा देत, लेकिन हमर बात बुझे है, चल गेलै बात काट के ना। हमरा तो पता ही नहीं चले कि दुनिया जोगिनिया गांव में घूमत रहे कान बलिया के लग अमल में केलका तो मुंह में लगा दिलक बलिया के लग। ओ अब तो दुनिया जोगिनिया नहीं करते। ओए ओए जाई छी नाम ना। की रे पोसा? ओ दादा कतऽ चल रहे? की हाल छै? बढ़िया जा? हाँ बढ़िया छौ। जा रहल छियै कनी ट्यूशन पढ़ै लए। ई मुंह में लागल छौ। हो ई केलका देखो जा। हाँ। हाँ लगा देलकै अमल में। तुला नहीं पता? हमरा नहीं छौ पता। अरे तुली बनी तुला नहीं पता हो? तोल बियाहो भो गेला, बच्चो भो गेला, बूलो भो गेला, मोचो तोल पाइक गेला। से आ तऽ तुला नहीं पाकि गेलै। पता? हाँ हो दादा। हाँ। दचाला है, दचाला में दचू दुआल खुलल है, दुनिया जो गिनिया चौ बौआइत लो है कान, बुझला कि नहीं? आहे ओ। जकला देखलक ई काली केल खाचम नहीं लागल। हाँ। लहसुन सब नहीं टांगल तो ओकरा नजर लगा दे है कान दुनिया चौ। नजर लगा दै छै? ओ को दे है आ तकर बाद बाप रे। चितला के जतेक में तखन ते चल जाए कन आदमी। तुरते चलि जाइ छै चितला के जतन में। हाँ तोला तऽ नहीं लागल। हाँ हम नहीं मानै छियै ओहि सबके डनिया सब। लुक जा। नहीं नहीं हमरा नहीं लगा ई सब। हे देख, हे देख। लबन लबन हम नहीं गे तोरा डर होइ छौ, हमरा नहीं होइया ओकरा सब बाप के ये बात तू कर। अखन बच्चा छी। बच्चा छियै। बूढ़ पर की अथी चलेते बात? दुनिया नहीं बुझे बुल छुल के, बुझला कि नहीं? चोजे गेल में बाँच कर दे, खला कर दे छे पता की न। बात बाजै छियै? हमरा जाय दे टीचर, हमरा लेट हो जाय, जाय दे। बाप रो बाप, अखुनका बच्चा सब ने तेहन तेहन बात कहि दैया से नहीं कहि बेल में बात कऽ देबो। ई बजबाक चाही आ जाइ छै पढ़ै लए। की मास्टर सब जे शिक्षा दै छै से नहि छै, खाली पाइ ठकै छै मास्टरो सब, एको रकम संस्कार नहि दऽ रहल छै। मई भेजै जाय पालै लए हमरा नहि नीक लागैया, माई भेजै जाय पालै लए हमरा। रे करिकवा कतऽ चल रे? ए ए चला तमीज छे बाजल कर, तमीज छे बुझी छे कहि दे छो चला नहीं तो गैल फैल देबो। चला कनिकबा क्या कली ले तू? तऽ करिकवा के करिकवा नहि करे, भरि मुँह लगा लेलन केरका तऽ कथी कहियो तोरा। पहिले तऽ नेंगरा छलै, आब करिकबो लगै छै तू। ले चला हम मजबूर छियो दचाला लाइक के, नहीं तो देखा देतियो कहीं हम तोला गैल फैल देतियो तुरंते हम, बुझलक ना? गैल फाड़े छै। चल यहाँ से जब जा। तक दचाला लाते तब तक अमल कनी मुंह काली लहतू, लेकिन दचाला हटते देखिया देखा देबो छला। एते छमात बनल हबै, एते छमात एकदम केच के लहला के चलबै, लहला के फहला के। के अलुआ ठीक से तऽ चलि नहि सकै छै, फरा के चलै छै। चला दे जलतू ले दे जलतू हमरा देख के जखन चलबो तखन तोरा। हाँ देख लेबो, देह जरे हो। बाप रे अलुआ आर ज्यादा बोल जो। चला नहीं तन हे चाल हमरा अखन कहै छी काली काली। हाँ। चाल जाहि दिन डनिया कलतो न तऽ अच्छा। गालि दऽ के नहि छुई निकालि देलको तकर बाद हमरा कहिया। रे बौआ डनिया जोगनिया के हम नहि मानै छियै। नहि मानै छी? ना। अरे भाई भाई केहन आदमी छी भाई, चल ना एक दिन हमरा चाहते मैं शमशान घाट तब तोरा पता चला देबो। रे बौआ हम राइते शमशान घाट से एलियै हन जलावन बीच के। बोल भाई नहीं तो शमशान घाट से जलावन बीच के लिए? हाँ। अरे कौन जलावन, कौन जलावन? जैसे जै पे खाना बने है। जे अपन खाना बने है? हाँ आर एतबे ने हमरा घर में स्पेशल कचरी उहे जलावन से बने है। बोल भाई अरे कचलियो खा ले छी ओइ से बना के? आ जाके फेर शमशान घाट में है गाबै छियै। बोल भाई लो भाई आदमी छी के मैं जानवर छी ले? आदमी। अरे शमशान घाट से जलना आनि लै छी, जलना पर कचलियो बना लै छी और तकर बाद खा के कचली आ ओतऽ शमशान घाट पर जाके हेगो दै छी। हाँ बेटा हाँ। फेल देख, फेल देख छला बेटा नहीं काल काल। हे चच्चा लगबो तऽ कथी कहबो बेटे ना अरे कहबो। चच्चा वाला लिचता है कन घर पर लचता पेला नहीं, नहीं तो गान फाल देंगे हम अखन के। अच्छा ठीक हो बेटा। फेल देख बेटा नहीं कह से कहि दै छियौ। ठीक है। औकात में रहल करिया औकात में ठीक है, बैंक भतीजा, पाइ देबो जो। चला तू जो बेटा जो बाय बाय ए बेटा जो, जो। नहीं बेटा नहीं रे बेटा ना रे चला, चल ना चल, छोड़ दे छियो कल कबा कल कबा हमला कोई आकन ए जे दिन बेटा। चला जब के दुनिया कलते ना जे दिन कह देते तै दिन जेते छाल चित्रा के झटक में बद कोई हमला कलिकबा कलिकबा चला के नहीं तन मैडम हमल इंतजार कर देते ते अखन तक नहीं एले चुना लाल जाय दे हमला जल्दी छन ए लड़की क्या कर रही है कुछ नहीं मैडम पढ़ने आई है कि यहाँ पर मोबाइल टिपने आई है तुमको हम बार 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 समझाते हैं ना कि मोबाइल मत लेकर आया करो आए तुम्हारे पास दिमाग नहीं है ए निर्झरिया धोछी हम पढ़ने आए हैं ना तो ठीक से पढ़ाइए तुम किसी बेटी पे हाथ उठाएगी तुम्हारा इतना हिम्मत ओ घर का गार्जियन तुमको भेजता है मोबाइल टिपने के लिए आ झोटा पकड़ के पोटा बाहर हम कर देंगे समझे कैसी बदतमीज लड़की है माँ ए बाप संस्कार बदतमीज नहीं आप सिखाता है है आप हम नहीं आए? मेरे से जुबान लड़ाएगी तो क्या कर लोगे क्या कर लेंगे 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 आए? क्या कर लेंगे देखिए हाथ मेरा छोड़िए क्यों हाथ छोड़िए हाँ? माँ बाप भेजता है कि मेरा बच्चा पढ़ेगी और यहाँ पर आके मोबाइल के साथ अय्याशी कर रही है ना अच्छा तो हम किससे बात कर रही है जो हमको तुम मारते हो पकड़ के तुमको हम कितना बार समझाया कि तुम फोन लेकर नहीं आया करो कोचिंग पर बार बार समझाते हैं ना तुमको आ देखिए हम छोड़ेंगे नहीं मेरा हाथ छोड़िए हाथ छोड़ दे हाँ हाथ छोड़िए आराम से बैठ के पढ़ नहीं तो देवो बढ़िया से समझा देते हैं तुमको हम एक रति बात का वैल्यू नहीं करती है मेरे से जुबान लड़ाती है हाँ बदतमीज लड़की है तू बदतमीज लड़की है इतना बड़की माँ माइक बाप संस्कार नहीं सिखाता है तुमको हाँ अच्छा हमको संस्कार नहीं तो आपको बहुत संस्कार है क्या संस्कार है तब ना मैं कुर्सी पर मैडम बन बैठी के हूँ। बड़का आदमी हो गई हो तुम जुबान पे लगाम दे नहीं तो यही ए ए हमको नहीं सख्ती से दिखाना दूंगी, समझ बढ़िया से गए तुमको हम। हम। हम विद्यार्थी जैसे की तुमको यही छीन के हम दाग देंगे हमको दागेगी हाँ कॉपी किताब उठा घर निकल यहाँ से अच्छा बदतमीज घिसिया बच्चा के तुमको भी ले जाएंगे अपने साथ अपने हमको ले मम्मी पापा जाएंगे? को पास समझे आप बताएंगे अपने मम्मी को पापा को जो ना बता दी हमरा उसे डर नहीं है अच्छा पागल बेवकूफ लड़की नहीं तन पढ़ती लिखती नहीं है खाली पागल तो मोबाइल आप है किसी विद्यार्थी से किसी बेटी से मुंह लगाती है पागल न जाने मेरा मम्मी पापा कैसा स्कूल ने नाम लिखा दिया स्कूल नहीं है कोचिंग है समझी ना तो मम्मी पापा के घर पे रहती बैठ के काम धंधा करती बर्तन बासन बेचती क्यों आई है पढ़ने के लिए पता नहीं कहाँ कहाँ से लोग सब आ जाते हैं ठीक बदतमीजी बेशरम। करते रहते हैं बेशरम बदतमीज मुंह मत लगाओ मेरे से गुड मॉर्निंग मैडम अरे बेहुदा गुड मॉर्निंग होता है कि गुड नीम होता है की कहलिए good evening good evening good हाँ। गुड इवनिंग मैडम की गे छुतनी हाँ चुनालाल और तो बढ़िया जाने गे बहुत बढ़िया चूना लाल तुम्हारे मुंह में ये काला काला क्या तोपा हुआ है करखा लगाए हो क्या मुझे को ये देखी गे छुतनी गे पागल है मैडम पागल है पागल वो सच में है चुनालाल हाँ। तुमको पता नहीं है क्या अगला एक लती दिमाग ने आय, इतना आप पढ़ लिख लिए हैं एक लती दिमाग नहीं है आय, अखन नवरात्रि चल रहा है मैडम दजाला के टाइम में भूत प्रेत दहन जोगिन पूरा चालू तरफ छिला हुआ है छिलका हुआ है समझे कि नहीं पूरा खिला हुआ है कोई जाएगा नजर गुजर लगा देगा छोड़ दे टिंगा भी तो फुलवालिया चल जाएगा अरे चट्टा तुम पागल हो तुम ये सब पर विश्वास करते हो हम लोग ये सब पर विश्वास नहीं करते ए, हैं। बीच बात करते समझे ना? हमल मैं कहा है खुद हमल मैं कहा है तुम्हारी मम्मी बेवकूफ है बेवकूफ तो आप ये है बोलती है तुम्हारी मम्मी ए बेवकूफ आप है एको लती दिमाग ही नहीं है जया कलेगा ना दलिया जया को देगा तो उंगली में बने एते मत के थोली हो जाएगा एते मत के अरे लेते हम रहना किसी पे नहीं विश्वास करते हैं भूत प्रेत डनिया जुगिनिया हम किसी से नहीं डरते हैं समझे ना जय दिन कलेगा दिथौली तय दिन पता चले जाएगा आपने हम अंधविश्वास पर नहीं चलते हैं हाँ। साइंस कितना आगे बढ़ चुका है और तुम लोग इसी में टिके हुए हो हम तो कहते हैं आपको को लाइए लगा देते अरे, हैं ले, समझे कि नहीं? लड़का तु- मैडम तुम्हारे पास आप तमीज जिंदा नहीं है अरे तमीज है आप जिंदा लइएगा तब ना हमला पढ़ाइएगा वो आ ये ई को को गो अरे गो पहले जाके मुंह धोकर आओ उठो जाओ बाहर कोचिंग पढ़ना हमर म्या नहीं कल के दुएला हमर माय कहलकै कि बौआ ई नहि जुइए ई दुनिया दुआरे लगने ना दुनिया जो अरे बेवकूफ, ना डायन है, ना जोगिन है, ना भूत है, ना प्रेत है, कुछ भी नहीं है। तुम्हारी मम्मी का दिमाग खसक गया है, समझे ना? और जल्दी जाओ मुंह धोकर आओ। सुनते हो गांव का लोग क्या बोलता है? की? स्कूल का मैडम ना पागल है, पागल। एकदम पढ़ाने का पागल है। दिमाग नहीं है। मारेंगे कि ए, दिमाग ठंडा कर देंगे। देखिए हमसे नहीं जबान लड़ाई से हम बोलते हैं। बदतमीज लड़की है ए बदतमीज, डमेज, पागल, इडियट। देंगे अभी दो चटकन की दिमाग में ठंडा कर देंगे। चश्मा हमको दिखा रहे, चश्मा छीन के फोड़ देंगे लातर में, समझे? हमको ये हीरोइन के ड्रेस में मत दिखाना, हम भी लड़की है। हाँ। लड़की है इसलिए तमीज नहीं है। अच्छा। तमीज किस तरह का रहता है तुमको पता है ना? बड़े से कैसे बात किया जाता है? मैडम ने तो आ हम कतला मुंह लगबै छै विद्यार्थी। अरे चुनालाल जब से आई तब से मेरे से मुंह लगा रही है, मोबाइल लेकर चला रही है। बताओ तो ये कोचिंग पढ़ने आती है ऐसी करने आती है? आप ही बताओ। छोड़ दियो ना, बात कर ले दियो ना, अगला तकला जो बात कर। चुनालाल जी आपको पता नहीं है, मेरा सहेली को मैसेज आया ना, वह बस देख रही थी। अरे मैसेज आया तो घर पर जाके मैसेज पड़ेगी ना कि अच्छा। कोचिंग में किताब लेकर मैसेज पड़ेगी? पागल इडियट। इडियट के नानी लगती है। आई चुनालाल उठो उठो की बे घर जाओ। हे गोल कर ले कथि ले दियो पहले ले लिए की पहले बढ़िया से जाके मुंह धो कर आओ तब कोचिंग में आना, समझा ना? न बोल हमर मैं कल का नहीं मुंह धुइया बउआ, मुंह धुइ लेबे त देनिया जोगिनिया को देतो। अरे बाबा कितना बार समझाऊं, तुम्हारे पास अकल नहीं है। कोई डान जोगी नहीं है और डान जोगी पर इतना विश्वास नहीं किया जाता है, वो सब अंधविश्वास है, समझा ना? जाओ अहाँ के पलबै के मन नहीं आ के नहीं पलाओ। हाँ। अच्छा ठीक है, पढ़ने का मन नहीं है ना तो हाँ। घर जाओ और मम्मी को कहना कि ठीक है मेरी ठीक है माँ तो बोली ठीक है पढ़ने अहाँ के जाने जइया के लिए। जइया देनिया जोगिनिया कल तैया पता चलत। चुनालाल जे दिन- जी हाँ सुनिए, हम भी नहीं पढ़ना चाहते इस स्कूल में। वो भाग जो ना था चलिए, चलिए, चलिए। भाग जो ना चली जाना किसी लड़का के साथ, जो। भाग जाना लड़का को लेकर, जा चली जा। अच्छा, तुम्हारे जैसा छिहत्तरी नहीं है हम, समझे? तुम्हारे पास दिमाग है कि नहीं है? कैसी बेवकूफ लड़की है, बदतमीज लड़की। हाँ जो चल जो चल जो हम जाइ छी। हे हम नहीं पढ़ब, हम जाइ छी। कराना ठीक है। भल नबलातली हम नहीं मुंह धुबे, हमरा नहीं ता मुंह लाते, बुझलिए कि नहीं? दछाला खत्म भऽ जेतै तब हम मुंह धुबे। चोट्टा है, की हो? तुम्हारा दिमाग नहीं है बेवकूफ कहीं का। हमला दिमाग नहीं कि अकला ने दिमाग है। आए आए जब कहे तो छचकला बोल बाबू की हम झूठ कहै छी? आए अले दछाला है नवलातली चलि रहल है। आब आए जब कहियो जे एना में एना जे घुमबै तऽ दुनिया जोगिनिया कऽ देत कि नहि कऽ देत? ओने तो दछाला में दछू दुआल खुलल है, कौन भूत प्रेत चालू दिशा में छिलकल है, बुझलिए कि नहि? ताहि दुआरे कखनो भी घर से बाहर निकलै छी तऽ लहसुन प्याज हींग ई सब बान्हिके निकलू, बुझलू कि नहि? एना जे निकलि जेबै हुलछिन तऽ दुनिया सब कऽ देत। सोचे लैत ले जायब, लैत ले जायब, तब तऽ चितलाके झटकमे चलि जायब। देखै छियै हम केना फूल आ मुँह कलका कलका केने छियै? एहि दुआरे केने छियै कि देनिया जोगनिया सब बेची मुँहे पर अटैक कऽ लै हइ, ताहि दुआरे पूरा मुँहे काली कऽ लेलियै। देनिया सब कलबे नहि करतै आब की।